हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिला में बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम अरबी के सब्जी लऽ के एलहुँ जे बहुत ही कम समय में और बहुत ही टेस्टी बन के तैयार होइ छै। एतऽ हम आधा किलो अरबी लेलिए और ये अरबी ताज़ा छै और एको गो अरबी सड़ल नहीं छै। ओहिके बाद एकरा हम बढ़िया जकाँ धो लेबै आ धोले बाद हम एकरा छील लेबै, किएक तऽ धोने बाद छिलका मुलायम भऽ जाइ छै। अगर धोने के बाद छीलऽ नहीं चाहै छी तऽ एकरा ओनाहियो उबालि लै सकै छी, किएक तऽ अधिकतर लोग उबाइले के बनबै छथिन, लेकिन हम एतऽ छील कऽ बना रहल छियै। और दोस्तों, वीडियो में लास्ट तक बनल रहब और चैनल के जरूर सब्सक्राइब कर लेब और लाइक करना नहीं भूलब, प्लीज लाइको जरूर कऽ देबै। एतऽ कुकर में एक गिलास के बराबर पानि लेलिए और एहिमे पीस पीस काटि लेबै जे बाद में हमरा काटऽ नहीं पड़तै। एतऽ छील कऽ हम उबालि रहल छियै। एहिमे हल्का नमक दऽ देबै और हल्दी पाउडर, एकरा बढ़िया जकाँ मिला कऽ ढक्कन लगा के एकरा हम लगभग 2 सीटी लगा देबै, ज़्यादा नहीं गलेबै। और एतऽ हम सूखल टमाटर लाल वाला जे होइए तकरा हम काटि कऽ सुखा कऽ एकरा हम रखने छियै, किएक तऽ बरसात और समय में महगा भऽ जाइ छै, तऽ ओहि दुआरे जब सस्ता छलै तभिए टमाटरके काटि कऽ सुखा लेलियै, एकरा स्टोर कऽ लेलियै। और एहिमे गरम पानि दऽ देलियै और 2 गो कश्मीरी लाल मिर्च दऽ देलियै, चाहे कोई मिरचाइ लऽ सकै छियै। गरम पानिमे दऽ देलियै 8 से 10 मिनट तक, तब तक एकर मसाला तैयार कऽ रहल छियै। एतऽ आदि, मिरचाइ, लहसुन, मरीच, जीरा, पीला सरसों 1 चम्मच लेलियै। सरसों के मसाला रहै छै तऽ बहुत ही बढ़िया लगै छै। अगर लहसुन प्याज नहीं खाय चाहै छी तऽ एकरा नहीं देबै, बिना लहसुनो प्याज के बहुत ही टेस्टी बनै छै। एतऽ कुकर उतारि लेलियै, एना मसालो तैयार भऽ गेलै। आब एहिमे हल्का पानि दऽ कऽ फेरो हम मसाला जे पिसलियै एहिमे दऽ देबै। और मसाला हम कमे सामान से पिसलियै, अगर इच्छा यऽ तऽ और सामान लऽ सकै छी मसाला। एहिके बाद एहिमे टमाटर जे छै फूलै लए देलियै से फूलि गेल छै, एकरा हम पीस लेबै। देखियौ, पहिले बिना पानिके पिसलियै और ई टमाटर जे फूलै लए देने रहियै ओकर पानि नहि फेकबै, एहि मिक्सी जारमे डालि कऽ एकरा हम साथमे पीस लेबै। देखियौ कते नीक कलर आबि गेलै आ देखैयोमे बढ़िआँ लगै छै। आब एना हम ढक्कन खुलि गेलै कुकरके, आब एकरा हम पहिले चेक कऽ लै छियै। देखियौ हमरा हाफे बॉयल छलै जरूरत, किया तऽ पूरा अगर दैतियै 3-4 सीटी तऽ गलि जेतै, ओहि दुआरे 2 सीटीमे एकरा निकालि कऽ आ छन्नीमे निकालि लेलियै, जाहिसँ पानि अलग भऽ गेलै। ओ पानि हम फेकबै नहि, ओकरो ई काम करबै। और एक बॉलमे दऽ देलियै सब उबलहा, एहिमे हल्दी पाउडर और ये धनिया पाउडर आ ये अमचूर पाउडर, जैसे कि जे नोचै जे छै तब कम भऽ जाइ छै, नहि नोचै छै। नमक दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। और दोस्तों, अगर अमचूर पाउडर नहि यऽ तऽ एहिमे नींबू यऽ तऽ नींबुओके रस दऽ सकै छियै। और एतऽ दऽ देलियै बेसन, दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। देखियौ, आ ओहिके बाद आधा चम्मच हम गेहूँ आटा दऽ देलियै। बेसन आ गेहूँ आटा मिक्स कऽ कऽ और टमाटर वाला पिसलाहा और मसाला जे पिसने छलियै ओ आधा आधा चम्मच दऽ देलियै, जाहिसँ कि टेस्ट बढ़िआँ आबि जेतै। देखियौ, एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला लेबै। आब हम गैस पर चढ़ा लेलियै मिट्टीके बर्तन, जे हांडी होइए जे बर्तन, ओहिमे हम 1 बड़का चम्मच तेल दऽ देलियै। एहिके बाद एहिमे सबसँ पहिले एहिमे दऽ देलियै हम जे मिक्स जे केने रहियै अरबी, ओ दऽ कऽ एकरा हम हल्का फ्राई करबै, ज़्यादा नहि करबै फ्राई बस। और गरम होइमे ई कड़ाही टाइम लगै छै, ओहि दुआरे गैसके जे ताव जे छै धीमिए आँच पर बना रहल छियै। तेज आँच पर मिट्टीके कड़ाही फूटि जाइ छै, ओहि दुआरे एकरा धीमिए आँच पर दऽ कऽ एकरा धीरे धीरे एहि सबके साइड कऽ कऽ एहिमे दऽ देलियै। आ लगभग 5 से 6 मिनटके बाद एकरा उलटि पलटि लेबै। देखियौ, कनि एहि कढ़ाईमे टाइम लगै छै, लेकिन बहुत ही टेस्टी मिट्टीके बर्तनमे बनिके तैयार होइ छै। सब्जी, चावल या कोइ भी चीज बहुत ही टेस्टी बनै छै मिट्टी बर्तनमे, ओ तऽ सब कोइ जानबे करै छथिन। आओर एक एक कऽ कऽ सबसँ पहिले निकालि लेबै। देखियौ, ओहिके बाद एहिमे हम दऽ देलियै जीरा आ सौंफ दऽ देलियै आ गरम मसाला दऽ देलियै, करी पत्ता। गरम मसालामे हम दालचीनी, एक बड़ी इलायची आओर हरी इलायची दऽ देलियै फोरनमे। ओहिके बाद दूगो प्याजके मोट पीसने छलियै ओ दऽ देलियै। एकरा बढ़िआँ जकाँ भूजि लेबै। देखियौ, भुजैत भुजैत धीरे धीरे अपने आप कलर चेंज भऽ जाइ छै। आ ओहिके बाद मसाला जे पीसने छलियै दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला देबै। ओना सब कोइ बनेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। लोहियामे बनाउ चाहे कोइ बर्तनमे, सबमे टेस्टी बनै छै। आ एहिके बाद हम 3 से 4 मिनट तक एकरा लगभग हम ढाँकि देलियै। देखियौ, एहिके बाद ई धीरे धीरे मसाला बहुत बढ़िआँ जकाँ भुजा जाइ छै। देखियौ, आ भुजैत भुजैत कलरो एकर चेंज भऽ जाइ छै। आओर एना हम नीम्बू गाड़ि रहल छियै, नीम्बूके रस। लगभग हम 2 गो नीम्बूके गाड़िकऽ रस निकाल लिअ। आओर एना टमाटर जे आओर मिरचाइ जे छलै कश्मीरी लाल मिर्च सुखलका दऽ कऽ मिला लेबै। आओर कलर बहुत ही बढ़िआँ अयलै मिरचाइ आओर टमाटरके। एहिमे हल्का पानि दऽ कऽ एकरा बढ़िआँ मिला देबै। आओर दोस्तों, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर लाइको जरूर कऽ देबै। आओर नमक स्वाद अनुसार, उबालियो बेरमे नमक देलियै ओही अनुसार नमक, हल्दी पाउडर। आओर ई जे यऽ हम मसाला एहिमे सांभर मसालाके यूज केलियै, 1 चम्मच सांभर मसाला दऽ देलियै, जैसे कि एकर टेस्ट बहुत बढ़िआँ होतै। किएक तऽ करी पत्ता देने छियै एहिमे। आओर एहिमे पानि दऽ देलियै लगभग हम। देखियौ, आ ई जे यऽ उबालने जे छलियै अरबीवला उएह पानि छलियै, हम पानिके फेकलियै नहि, दऽ कऽ एहिमे बढ़िआँ जकाँ मिला देबै। आओर कतेक गोरा पानि फेक दै छथिन उबललाहा बाद, किएक तऽ हम छील कऽ बनौने छलियै, उबालने रहियै, ओहि दुआरे हम पानि राखि लेलियै। आब एहिके बाद एहिमे हल्का फ्राइ कयल अरबीके दऽ देलियै, एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। आ ओहिके बाद लास्टमे नीम्बूके रस दऽ देबै, जाहिसँ कि हल्का खटापन रहतै। एकरा 5 से 6 मिनट तक ढाँकि देबै। देखियौ, खोलऽ लगलै। देखियौ, आ देखैयोमे बहुत नीक लगै छै आ बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ। एक बेर चेक कऽ लै छियै। देखियौ, ई भऽ गेल छै, तैयो हल्का 4 से 5 मिनट तक एकरा हम बढ़िआँ जकाँ, देखियौ लगभग 5 मिनट भऽ गेलै। आ एकरा हम दऽ कऽ एही पर छोड़ि देबै लगभग आधा घंटा तक चूल्हापर। आधा घंटाके बाद हम एकरा निकालबै। देखियौ, उतारि लेलियै। ई बढ़िआँ जकाँ सीझ गेल छै आ बहुत ही टेस्टी। ई पूरी पराठा सबके साथ बहुत बढ़िआँ लगै छै। चावलके साथ, चावलके साथ तऽ सबसँ ज्यादा टेस्टी, रोटीके साथ। देखियौ, बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भेलै। आओर दोस्तों, लाइक शेयर कमेंट जरूर करब, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।